नमस्कार श्रोता बंधु, हम एकटा विषय अहाँके बीचमे लऽ कऽ एलहुँ हन, भ्रूण हत्या। अहाँ सब नाम सुनने हेबै भ्रूण हत्या। काफी लोग जानि बुझि कऽ करबा रहल छथुन, लेकिन एहन चीज नहि करबाक चाही इंसानके। हुनका मोनमे एकटा बात रहै हइ कि कोखिमे यदि बेटी रहतै तऽ ओकरा नहि राखब आ बेटा रहतै तऽ ओकरा रखबै। एहन भावना कखनो मोनमे नहि राखब अपने सब। बेटा बेटीमे की फर्क छै? जतेक दुलार प्यार बेटाके करै छी ओतने दुलार प्यार बेटियोके करियौ। बेटा बेटीमे की फर्क छै? आइके समयमे देख लियौ कि बेटा बेटी से बेटा से ज्यादा योगदान बेटीके रहै छै। बेटा सबके तऽ देखै छियै कि एहन बदमाश भऽ जाइ छै कि माय बापके टारि दै छै, माय बापके घरसँ निकालि दै छै, ओकरा ठीकसँ देखरेख नहि करै छै। लेकिन बेटी अखनो तक मायके सम्मान मान, ओकर इज्जत आओर प्रतिष्ठाके बचा कऽ रखै है। की दिक्कत छै, की हमर माय खाइए, की पियैए, हमेशा जे अपन मायके बारेमे ओ बेटी सोचै छथुन। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि बेटी घरके लक्ष्मी होइ छै आ हुनका कखनो नहि सताबैके चाही। भ्रूण हत्याके खातिर सरकार बार बार एहिपर पाबन्दी लगाबै छथुन, लेकिन लोक अखनो एहि चीजपर रोक नहि लगेलखुन हँ। बराबर भ्रूण हत्या होइ छै, बेटीके गर्भेमे मारि दै छथुन। इंसान अखनो नाबूद छै। हुनका सोचबाक चाही, विचारबाक चाही कि जे संतानके हम जन्म देलहुँ हेँ, गर्भमे जे संतान छै ओकरा मारैके हमर की हक बनैए। खास कऽ कऽ जखन अहाँ जन्म दऽ देलियै तऽ ओहि बच्चाके तऽ मरबाहेके नहि चाही। नहि, अगर अहाँ जे है संतानके जन्म दिअ लए चाहै छियै तऽ एहन काज नहि करू। भ्रूण हत्या एहिपर रोक लगाउ, बहुत खराब चीज छै। भ्रूण हत्याके कारण जानै छियै? लड़कीके जनसंख्या कते कम भऽ गेलैए। सबसे अधिक जनसंख्या लड़काके छै आ लड़कीके बहुत कम। आ यदि लड़किए नहि रहतै तऽ लड़का कतऽ से? मायके कोख से ने बेटा बेटी जन्म लै छै। माय के कोख से बेटा बेटी जन्म लै छै, तऽ जब माँ नहीं रहेगी तो बच्चे कैसे होंगे? ये बात पर ध्यान दियौ अपने सब। नारी शक्ति एगो एहन शक्ति छै जे दुर्गा रूप, काली रूप, सरस्वती रूप, लक्ष्मी रूप में अबै छथिन, आ हुनका संग संगे एहन बात केनाइ ठीक बात नहि छै। एहि बातके अपने सब माथामे बैठा लिअ, ध्यानमे राखि लिअ। आइके बाद भ्रूण हत्या पर कखनो अपने सब जे है दिमाग नहि लगायब। रे आइ काल्हिके युगमे बेटी की नहि कऽ रहल छै, बेटी सबसे आगा छै। अखन जहाँ पर देखियौ लड़काके जतऽ जतऽ काज छै, जे लड़का जहाँ जहाँ काज कऽ रहल छथुन वहाँ वहाँ बेटियो काज कऽ रहल छथुन। बढ़िआँ बढ़िआँ पोस्ट पर ऑफिसर आँय, बढ़िआँ बढ़िआँ पदाधिकारी, बढ़िआँ बढ़िआँ जे हइ I P officer बनल छथिन। ताहि दुआरे बेटा बेटीमे कखनो कोनो भेदभावके भावना नहि राखब अपने सब, आओर भ्रूण हत्या पर रोक लगाब। सरकार तऽ बार बार अहाँ सबके टी वी, रेडी, अखबार सबमे न्यूज छापि कऽ भेजै छथुन, तका नुक्कड़ नाटकके माध्यमसँ समझबै छथुन लोक सबके, लेकिन तभियो लोक जे है एहि बात पर जे है रोक नहि लगबै छै। बेटी घरके लक्ष्मी छै। आओर हमरा तरफसँ अगर हमर बात अहाँ मानै छी तऽ बेटीके कोनो तरहक दिक्कत नहि हेबाक चाही, कोनो तरहक दिक्कत नहि। बुझलहुँ कि नहि?